एकोटा नीक समाचार कहाँ अबै छै? हाँ, हाँ। 75 साल के दरमियान में पहली बार चाइना में भारी बारिश, जनधन की क्षति और हजारों हजार गांव सुडा हो गया। हतरी के बाप रे, 75 साल में पहिल बेर एते बारिश भेलै चाइना में। एलै तब इंडियो आयल होतै। हमरा सबके मिथिलाञ्चलमे हेतै तऽ केना हेतै? पूरा जमीन कहै छै जे डूबल छै, तऽ हम कतऽ रहब? आकाश पर? अगो बाप, तब केना करबै? हँ, गाछेमे घर बनेबै आ वही रहबै लटकल। अरे, पानि कते दिन रहतै? एक महीना, 1.5 महीना ने। सब किछु खाना पीना हगना ऊपरे से होते हैं। हाँ, ई तरीका बढ़िया। अब दोसर समाचार। सर, हम क्या महीना से वेटिंग करे छली, स्कूल में छुट्टी केला नहीं होए, छुट्टी केला नहीं होए। आ भेलै ने मजा। हो भगवान, बरसो, खूब बरसो, दिन रात बरसो। सार के एहि बेर तऽ 15 दिन के छुट्टी होते। 15 दिन के छुट्टी में कतऽ जाय ला ठीक रहते? नानी घरे जेबै आ नानी घरे 5 दिन रहबै आ 5 दिन के बाद दीदी घरे जेबै, तऽ 10 दिन आ बाकी रहि जेतै 5 दिन। तऽ 5 दिन सारके पूरे साथीके फोन कऽ कऽ आ कहियो हॉलमे जेबै तऽ कहियो रेस्टोरेंटमे जेबै, कहियो होटलमे खाना खाय लए जेबै आ खूब मौज करबै। केकरो बात नहि मानऽवला छी आब। समाचार सब केहन केहन हैं। 12 साल के नाबालिग लड़की के साथ 80 साल के बूढ़ा ने किया शादी। हटरी, केहन पापी लोग सब छै, कोन कुकर्म में लागल छै दुनिया हैं। 80 साल के बुढ़वा कहूँ 12 वर्ष के लड़की से शादी करते, बेचारी केना रहते उ 12 वर्ष के बचिया? बाबू। हाँ। कथी के टेंशन में पड़ल छा? रौ, की कहियो, जुलुम भऽ गेलै। समाचार अभी देखै छलियै जे चाइनामे कहने बहुते लोग डूबि गेलै आ 12 बरिस के एगो बचिया के साथ 80 वर्ष के बुढ़वा शादी केलकै। कहते कते अन्याय छै। 12 बरस के? रौ, हमरा तऽ आब जिया के मन नहि होइ छौ बुझाइए, फसरी लागि के मरि जाउ। हम केना जीबै एहन पर, कहता? तू देखै छ कथी बाबू? ये फेसबुक की, फेसबुक पर हौ न्यूज देखै छी ने यार। अबा, तू हो कथी सब देखैत रहै छ? मोबाइल के फेंक दह पानी में। तऽ तू की जान गेली? तोरा खाली पढ़ै लिखै छी तऽ किताब हेबै रह ने। अरे, हम एक बेर अमेरिका, चाइना, लंदन, कोरिया पुगै छियै। पुगै छा, लेकिन पुग नहीं सकै छा। मोबाइल में न्यूज छ। हाँ, तो उहे बेवकूफ बनबे तोरा। वही मोबाइल में पूरा गलत न्यूज रहे। आँय? काठमांडू के प्लेन में रही मूसा घुसल आ सार कहे बोलू बम ब्लास्ट हुए बोलू आपत्ति भा। ये वाला झूठो रहै छै। अरे, झूठ रहे। कोन आदमी तोरा क्या दिना कहै छियो, ई समाचार, फेसबुक, टिकटॉक आब तोर जमाना नहीं रह गेल देख के, बुझल ने? तू बरू बाबू, एना कर, अपना टोल पर जे कुट्टी ह, कुट्टी ओ जे जा, राम सीता राम सिया राम जय जय राम ई कर। अरे, एखन ते हमर उमर भऽ गेलै कुट्टी में जाइके? एखनो हम जवान छी आ टाइम पास करे ले टिकटॉक आ फेसबुक तऽ हमर सहारा छी। तू की जान गेली, कभी काल समाचार देखै छियै, बाद बाकी तऽ हम निमन निमन चीज देखै छी। तू मोबाइल लाब। देखी, ओना नहि कर। हम तोरा एते बहस नहीं देब, बुझला? ई रूपचन के बाव छा तू, ऐरी गैरी के नहीं। ओ बाबू, आइ तोरा एगो नीक बात कहिया। कथी? कहलिए, ई मोबाइल में जे एहन गलत न्यूज सब देखबह ने, तो तोरा दिमाग में निगेटिव भरि जेतौ पूरा, बुझला? ताहि दुआरे एहि मोबाइल सबके चक्कर छोड़ आ चल घरे, खा पी कऽ आराम से सुतिया, चल। अपन काम तऽ तोरा क्या ले दै छौ? पढ़ै लिखै मे अच्छा भूस कौल, सब मार्क खाली जीरो जीरो अबै छै। तू हमरा समझाबै छै? तैयो हम स्कूल जाइ छी, अबै छी कि नहि? हमर आब टाइम पास करे के इएह एगो जरिया छै, तऽ कथी करियै हम, आँय? बाबू, कहै छै ने, दिमाग बिगड़ि जेतौ। तोर दिमाग बढ़िया, अहाँ पढ़ल लिखल। चल, तोरे दिमाग ठीक छौ, चल घर चल। चल। हम ओना नहीं खेलबो, पहले कुछ के बाजी राख। कथी के बाजी? बाजी पानी पूरी के। कते रुपया के? 100 रुपया के। हाँ, हो तू ले। हाँ तो ले, हार ले तो खीबो पर तो फिर बात से मुंह करिए। हाँ, ले ना तू पहला। तू हारबे ना तो हमरा खियावे पड़तो। हाँ तो चल। आ हमरा तो पूरा विश्वास है कि जीतबे हम ही। के जीती से तो ऊपर वाला पर छोड़ दही। हाँ तो हो ना। चीनी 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 चीनी, ए आउट भेले ला के छोड़ के आय खाई पर घरे न छले। हाँ, ले। हाँ, तो कथी? हाँ तो ले ना, अब तू हाँ उठावे तो हम को चांस नहीं। हाँ तो ले ना। बढ़िया से खेलबो, अब 100 रुपया के बात हो। हाँ, ले ना। एगो कोनो सुंदर लड़की अयतै हाँ ओकरा टोकी है हाँ। आ जब भी वो हंसलौ तो बुझी जे हंसलै ओ फंसलै कट बियाह के प्रस्ताव राखिए बात मिलतौ लऽ दऽ के घर अबिए आय हो काका आँय? कोनो गड़बड़ सड़बड़ तऽ नहीं होते जो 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 तू घरे जो तोरा बस के बात नहीं हो शादी करने रे ओहि में कनी रिक्स तऽ खेलैये पड़ै छै ने हो काका शादी करबै ए, करबी हाँ। तऽ हम जे कहलियो वएह करियो तोहर विवाह पक्का हो होते तला काका जे तू कहला ने उहे हम करबै ध्यान रखी है हाँ ध्यान रखबो ला हम तऽ जे जाइ छी। हंसतौ तकरे कहियो होते ला अच्छा जो ई भेलै, एते समाचार देखै छियै ओहन ओहन तरीका सब तऽ कते है कते अरे कोन दमी तरीका है अरे लड़की पटाई के बड़का बात थोड़ी छै सब दिन हम तऽ प्रेम वाला किताब पढ़ने छियै अरे अपना समय में हम तऽ छोड़ू कते एलै हमरा तऽ अपने नहि था छै खैर छोड़ू दोसर के समस्या हम कैला हाँ ई समाचार